बना ली। आउच का मम्मी गए गदिया गदिया है हमरा ये ना केना बुझाइल जेना कि हमर प्यार में कोई छूला आय के दाई गई घर में कोई आयल तो नहीं छला। गेदाई गेदाई तब तो हम कही कि हमरा घर में के ए मुझे हमरा घर में के कहू घुसला के पिलास कहू लाया चले मुझे पिलास आयल छले पिलास लाते आ तो घर में केना घुसली? हम सुतल छलौ हन आ सुतला में तू घुस गेले घर में हमरा के कहू घर में घुसल के भौजी कहू? लग त्या घुस गेलिए घर ओ में। भौजी ने तो कथी बहुत समझ के घर में तू घुस जेबे आ बहुत बहुत समझ के दस कथी कथी है? गोर लागै छी। गोर लागै छै आय बियाह त ना आ दोसर के घर में घुसल सुतले में दोसर के घर में तो की बात छै रे। अरे तोरी बिया कथा तऽ हमरा बेटा के मारि रहल या। जा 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 जा। कन्या कन्या हमरा बेटा के किया मारै छी अहाँ? कोना नहीं मारबै, कोना नहीं मारबै। हिनका अपना बेटा के शादी बियाह नहीं करो दोसर के मौगी के लगे लगा अंधेरा के सुता की कहै छी कन्या, की कहै छी? एहि सरवा के चक्कर में कहाँ कहाँ नहि बौएलहुँ आँय? कहाँ कत कोन कोन गाँव नहि छिचिएलहुँ। कहलहुँ सबेर सकाल एकरा बियाह शादी कऽ कऽ हमहूँ फ्री भऽ जैतहुँ, से देखै छियै जे नहि बियाह होइए तेँ देखै छियै चानी पर घानी भुजा गेलै। ए केस सब पाकि गेलै, आधा केस उड़ि गेलै। इएह चान के हम छील देबै। हम सुतल छलौ घर लगा कऽ से चुपे चापे केवाड़ खोल कऽ घुसि गेल रही। हँ रे। आँय, कथी है? पिलास लागे गेलै बाबू। हे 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 पिलास लागे छलै पंखा आब कनि घुसिए गेलै तऽ की अगर भऽ गेलै? पिलास ला घुसिए गेलै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? ताहि खातिर हमरा बेटा के अच्छा कथी घुसि गेलै? लोक के इज्जत नहि छै, नहि छै इज्जत। देखियौ आँय, एकर किछु मर्जी। केलक नहि ने हमर बेटा? कुछ कलक हमरा प्यार नहि मिठू कटले अगर हमर सिया जरा ये की भेलै? कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै? कथी कहऽ लगला ई मनसा हमरा लग में चलका सुतल में। अरे तोरी बे हाँ, तोरा लग लगा चलो सुतल। कलंक नहि जोड़। हे, हे। आ से के बार खोल के घुस गेले घर में। जा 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 कलंक। हे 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 जा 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 हे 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 बौआ बौआ बौआ। सब कुछ बर्दाश्त कऽ सकै छौ लेकिन हमरा बहू पर जे कोनो आँच एतौ तऽ सार बर्दाश्त नहि करतौ। खून कऽ देबौ सार खून। आई बुढ़वा कहै की है कने घुस गेले त की भऽ गेलै? के है कथी बोलै छ, कथी बोलै छ? भरि गांव में सबसे सती सावित्री हमर बहू है। हाँ। आज तक कोई उंगली न उठल के है, कोई उंगली बतल के हमरा बहू के बारे में हैं आ तकरा घर में ढुक जेतौ चौकी तो एहन कोनो गलती हमरा नहि। एकरा घर में टपला तऽ खून कऽ देबौ। हमर बेटा तोरा घर घुसल छल ने, ओहिके लेल हम माफी मांगे छी, हाथ जोड़े छै बौआ, छोड़ि दे हमरा बेटा के। हाथ जोड़े मन चढ़ा बढ़ा के रखने। कनिया चस्के ने है बूढ़ बेटा भऽ के हम हाथ जोड़े छी अहाँ सबके। अब की करबै जब ई गलती कैये देलकै? गलती एक दिन के गलती नहीं है, एकर सब दिन के गलती है। ओहो दिन नंगरी के घर में ढुक गेल रहे हैं। छोड़ ना। मन बढ़ल है, मन। खाली नहीं घुस गेलै तऽ जुर्माना। अरे हम त कहै छी पुलिस बोलाओ। उहे ना। एकरा पकड़ाओ, जेल भेजाओ। हे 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 बौआ हे हे पित्ती दाखिल छिया तोहर। पिट्टी दाखिल हा। देखा पितिया होय है बापे दाखिल होय एकर। देखा आ हमरो पर रहम करा। अब हमर बेटा गलती कऽ देलका ताहि के लिए हम क्षमा मांगे छी। ठीक है, पैर नहीं पकड़ा तोरे लके हम एकरा छोड़ रहल छियै, बकैस रहल छियै, तऽ एकरा बकैसती किए नहि हो? ठीक है बौआ, चलै छियौ। चल सरवा चल, तोरे कारण हमरा सबसे हमरा बात सुनै पड़ैया। चल। केना छोड़ देलियै ओकरा? छोड़ केना हटा छोड़ की देलियै? करबै, मारि लगलै ना। फेर मन पड़ल आइ के फेर- बाद नहीं सुधरतै तऽ ओकरा बढ़िया से ठीक कऽ देबै। करी कन शर्ट लाउ ना। कोई ला कतऽ जेबै से? कनारा मिल पर जाइके ही कर। आरा मिल पर? हाँ। ओ। लकड़ी तऽ नहि दै छै चिरबै ला, खिड़की के बारी ला, कुर्सी टेबुल आ पलंग उलंग बनला। अच्छा ले जेबै चल। देख लेबै कन की केना ओहो भेलै बड़ लकड़ी। टाइम लगबै औरो मिल वाला तऽ कम टाइम लगल लगो कोई। उहे ने कहै छी, आइ काल्हि आइ काल्हि करे है कन अभी तक ठीक है, जाओ, हम घरे में छी। लकड़ी चिरल के हम देखै छियै जाके। यौ भाई साहब। हाँ। मंगला के घर कौन है? अरे तोरी बे सार पागल भऽ गेली हन आँय? मंगला से बात करै छियै, कहै छी मंगला के घर कोन है? बताउ अहाँ यार। मंगला भेलियै? हाँ, हम ही मंगला भेलियै। बुझियौ हम हो दिमाग बुझाइ है खराब भऽ गेलै हमरा। मंगले से ई बात हम पूछि रहल छी जे मंगला के है का आँय? की कोनो काम? अरे सोनै छलियै मंगला बर दयालु छै गे बहिना, भिखारी के करै छै कदान। हो भिखारी के करै छै कदान। ले 10 रुपया ले। अंगना कहाँ अहाँके भेलै अंगना? अंगना? हाँ। अरे ये नहीं हमर अंगना भेलै। यहाँ अंगना भेलै? हाँ। ठीक है ठीक है ठीक है, वएह पुछलहुँ हन जे अहाँके अंगना ई भेलै। हाँ। ठीक की है। कोनो बात जे? नहि कोनो बात नहि, जाउ जाउ अगिला अंगना जेबै। अंगने अंगने बौआ बौआ के ने मांगै छै भीख। अच्छा तऽ हम तऽ दऽ देलियौ ना। हाँ। तऽ आब हमरा अंगना जायके जरूरी नहि, आब सीधे दोसर अंगना चलि जाउ। ठीक है जाउ। ठीक। जाउ जाउ। हाँ आब पूरा जे है काम हमर बनि गेल। आजा आजा गेदा गेदा आजा आजा की कह आजा आजा कोई नहीं दिखाई। जिंदगी भी तुझी पे लुटाऊंगा। के मागी ई के हम गीत गाबि रहल है? हाँ मैं तो मारी कर भी तुझको चाहूंगा। आजा आजा जेना कि लगे है ई ढोरबा के आवाज जी का। आजा आजा फोफी ढोरबा फोफी आ ढोरबा। I love you darling, I love you, I love you. कहाँ तू छोड़ के हमरा चलि गेल? कहाँ तू छोड़ के चलि गेल? छोड़। आइ, कोई देख लेते तो की कहता है? हमरा सासुर में कैसे की रोडन की जाए? आय की कहतै की कहतै? केहन चिकन चाकन छलहुँ भरि गाँव में चंगा गे, आ तोरा चक्कर में हम भेलहुँ भीख मंगा गे। हम कल भीख मंगा। नैहर हमर भिट्ठा मोर घर दर भंगा गे, आ तोरा चक्कर में भेलहुँ भीख मंगा गे। अरे तो केहन खानदान के हम छेली, लेकिन तोरा प्यार के चक्कर में हम पागल भ गेली। तो पागल भ गेली का। हम कहलिए कि पागल हो। हैं? अरे हमर शादी भ गेल, तू जाके तो घर बसल तोरा तो हमरा पीछे की आइल? नहीं, अगर मैं नहीं तो कोई नहीं है। मैं तुमसे प्यार किया है, बुझा कि नहीं, खिलवाड़ नहीं किया है। की हुलिया बना के रखने छी ई हुलिया? तू जे शादी क के दोसरा संगे तू ऐस मौज क रहल छ, आ हमर जिंदगी देखी झंड भ गेलै। झंड कतौ के नहि छी, न गाय घर छी न गुहारे घर छी। पढ़ाई लिखाई सबटा चौपट भ गेल, क्रेडिट बर्बाद भ गेल, जिंदगी खराब भ गेल। आब कतऽ जाउ कतऽ जाउ हम? आइ थैमे हमर कोन गलती छै? हमर कोन गलती? हम तऽ कुछो नहि केलियै। फोफी दिल पर हाथ रख के कह, केना से तू नहीं प्यार करै छ? कह तू। हाँ जहिया छलै तहिया छलै, लेकिन अभी किया नहीं कर रहल छ तू? आइ अरे अभी तो हमर शादी भ गेलै ना, अभी हम दुल्हा के साथ रहै छी तऽ फिर अखनो कुछ नहीं भेलै हन। कहावत तू सुनने हो भी कि दरिया को बांध बांध, बुझे नदिया को बांध बांध, गड़बड़ा गेलै बात। नदिया को बांध बांध पानी को रोक ले, किसकी मजाल है जो जवानी को रोक ले। अखनो किछु नहि भेलै हन, तो सब ई घर बार छोड़ आ हमरा संगे जाइ फरार भऽ जो, फिरार भऽ जो। हम स्वतंत्रता सेनानी के टिकट कटबै छी आ दोनों आदमी दिल्ली चलि जाइ छी का। हाँ दिल्ली? आ ओतै पर कूटा क्वार्टर लऽ कऽ किल्ली लगा लेबै आ बस प्यार के जे बात होतै हम क्वार्टर में करबै, हम क्वार्टर में। अरे तोरी बहिनी, ई की सुनि रहल छियै या ई की देख रहल छियै रो भाई? हाँ एक रत्ती हमर बेटा एकरा घर घुसि गेल छलै, ताहि खातिर दुनू प्राणी मिलके हमरा बेटाके मारलक। हाँ हमरा बेइज्जती केलक। आ की कहै छलै मंगला, हमरा बहु सनके भरि गाँवमे नहि कोइ सती सावित्री हेतै। हाँ अपना बहु पर बड गुमान है, आकर बहु देखक ना ई भिखमंगा के साथे गला मिल रहल छै आ दिल्ली जाइके से प्लान बना रहल छै। हाँ ई बात जाइ छै मंगला के कहै लए। रुक रुक, अखनते गुमान तोड़ि दै छियौ तोरा सबके। सातों जन्म में तुझे करता रहूंगा प्यार, I love you. देख मंगला, हमने चाहे छी कि तोरा वजह से कुछ मतलब ड्रामा हो हमर सासुर में। की कहला, हमरा से तू प्यार नहीं करै छी? नहीं। नहीं करै छी? नहीं। त एते हम मरि जेबौ, एते हम मरि जेबौ। मौसा गोर लगै छियै। हाँ, मौसा गोर लगै छियै। की बात है रे? आइ। की बात है? पाइ मांगै छलियै का, कहलकै 200 रुपया। देख, सही सही बात। हमारी बहनी के पाई मांगता तो भाई पजिया के पाई मांगता है। हाँ, सही सही बात। पाई की रिलेशन है एकरा साथ? सही सही बात। चल। चल साथ चल ना। हाँ, बहु के कहे चल चल दिल्ली, ओते क्वार्टर रख रहो। दिल्ली? तोहार बहु तो एक नंबर के खिलाई। हम कुछ नहीं के लिए। अरे हमर बेटा